चलल नहि जाइए। बाप रे बाप, 15 दिन भए गेल हन चलैत चलैत। आब जाइ छी लॉकडाउनमे, घर जाय देत अङ्गना कि नहि जाय देत? अरे वाह, छियै ये। के छियै है? अरे बाप ओने रे। रास्ता है है, सुनू ने, ओने रास्ता छै कि एने अंगना तरफ चलि आबै छै? ए बहिन। के छै के नहि यौ? ए बहिन। है, नहि सुनै छै यौ? हमरा चिन्हबो नहि करै छै ओने जाउ ने। लॉकडाउनमे। है, ए के बहिन। छियै यौ? अरे नहि चिन्है छौ, एते जल्दी भुला गेलो हन। है, के छियै? कहै छै नहि चिन्है छै। हौ, ठार नहि भेल जाइ छै तोरा? की भेल छौ देह मे? 15 दिन से चलैत चलैत पैर यार फूलि गेल हन। कतऽ से एलहुँ जे पैर फूलि अरे गेल? बा, बम्बई से। बम्बई से? हाँ। के छियै अहाँ यौ? ए बहिन चोद, अपना साइयों के नहि चिन्है छै, एते जल्दी भूलि गेलै वाह। यौ, अहाँ छियै यौ? ए बड़ गई। बाप रे, ई तऽ हमर बेटा छै। बेटा छियै? हमरा चलल गे नहि माय, जाइ अहाँ हो। नहि चिन्हलियै कनिया? नहि। बाप रे, अरे हमर वाह। बेटा छै ई। है, सुनू सुनू। ए। है, घर नहि जाइयो, घर नहि। माय माय, अच्छा झापू झापू, मुँह झापू। मुँह झापलियै? सुनू जाउ। ए बहिन। यौ, सुनू ने यौ। आ सुनियो ने बौआ, सुनो ने बात। नहि, हमरा देह में घाव छै जे तू आर मुँह झाँपै छ। बाप रे, नहि नहि, ओने जाउ, की जाँच बात करा करै छै कनिया, कोरोना फैलल माय, छै की फैलल? कहियो कि जे कोरोना में अंदर नहीं आवे छै। अरे पुलिस बाप के फोन करियो, नहीं जिद करत त पुलिस के फोन करियो, जांच होते पहले तब घर अइते। करिए? अरे, हमरा पहले खाय पिए ला दे ने, तऽ पुलिस के सुनू ने फोन करिह। पहले अहाँ जाओ हॉस्पिटल में, जांच करा के तब ये आबिए। हमरा जिद हमरा करबे चलल या नहि जाइए। माय, ये की my. करिए, हमरा तऽ कुछो न अरे बुझाइ हाल छै। खराब ये या। सबके लऽ जायत पुलिस पकड़ के, मालूम है तो नहीं तऽ फोन कर। बैठा ना बौआ, बैठा ना तऽ बैठा। हटले रहो माँ, हटले रहो। कहै छै यौ। हटले रहेला, केना हम की करिए? बाप जा। रे, आए कनिया। जाउ ने, जाउ पैर ने, लऽ यार जाउ। फूल गेलै। बच्चा के हमर के छूते? कोई नहीं छुए है। है, तऽ फूलि गेल तऽ हम आर की करम यौ? कनि पैर दाग दहो कनि ने। दाबि दियै। नहि, ओहिमे नहि छुथिन ग, ई तऽ बुझबे नहि करै नहि छथिन। तऽ अब हमर बेटा है तऽ हम केना छोड़ि दियै? बेटा छनि तऽ कनि फेर एही दाबि घरमे दही। छथिन ने आँय? हाल खराब हो। बौआ, तऽ पुछियै ने। ओहिमे- जचा लेतै, जचली बौआ? नहि, अखनी कहाँ जचलियै। है, सुनथिन, ओना नहि हेतन। ई नून तेल नहि लगाथिन बेटा के, जे छै से अभी मोह नहि करथिन, पुलिस के फोन करथिन तऽ। की करिए, हमरा तऽ कुछो एहिमे नहि 40,000 रुपैआ छै। 40,000 रहे आ चाहे 80,000 रुपया रहे, वैसे हमरा नहि मतलब छै। तऽ बैग राखि ले ने, 40,000 रुपैआ है। नहि, जाओ, पहिले अहाँ जे छै जांच करा लिअ, तभी हम बैग सब छुअब। जाँच सब करा लऽ कऽ लिअ, जाओ। जाओ। केतनो हमरा लाख कतऽ जाइए, हमरा चलल नहि नहि जाइए। 2 लाख रुपया रहतै लेकिन बैग नहि छू सकै छथिन। बेगो नहि छूतै? नहि, नहि। बाप रे बाप। हमरा एते जे चलल छै नहि से कहैत जाइए। रहै छनि, मोबाइल मे देखबै छनि, तैयो नहि अकिल खुलै छै। हँ, से तऽ बतबै छै मोबाइल में। बौआ, जानै छह ने, मोबाइल में बतबै छै आँय? जाओ। अपनो पराया भूलि जाइ गेलो अहाँ तू। जांच करा लिअ, नहि तऽ हम जे छै से पुलिस के फोन करै छी। ओना नहि धरतै, व्हाट्सएप पर मैसेज कऽ देबै पुलिस। यौ, नहि जेबै? ना, हम नहि जेबो। जा बौआ, जा, जाँच करा ला, जा। नहि जेबो हम। बाप रे बाप। नहि दुनिया के जायत लोग माय। सब जाँच करबै छै, पुलिस लऽ जाइ छै पकड़ि कऽ। हमे फोने नहि करऽ लऽ दियौ। जेतै। ई घरवाली छियै, कहीं पुलिस के फोन केलकै झूठे कहे हो। हेलो, हाँ हेलो, हाँ सर, हाँ, हमे घरारी से बोल रहल छी। देखियौ ने, हमर घरवाला बम्बई से अयलै हन ने आ से घर घुसल आबै छै। हाँ हाँ हाँ, बैगो आर छै सब, आ बैगमे कहै छै 40,000 रुपैआ छै, तऽ हम बैग आर केना घरमे रखबै? आ हाँ, हमर साउस कहै छथिन कि जे हाँ, बेटाके कनि टाँग दबा दै छियै, बैग राखि लिअ। हाँ, सुनियो बे, कहै छै अगर बुढ़िया जे छै से घर घुसने देगा तऽ बुढ़ियो के चार डंटा मारेंगे आ घीच के ले आएंगे। बाप रे बाप। हैं? तऽ बौआ, हमरो मारतै पुलिस, तोरा छुबौ तऽ। यौ, जाउ ने यौ। हाँ, केना की जाइए हमरा? हेलो, की खाइयो कहलियै? जाय ने तनी। नहि सर, नहि जा रहल छै तऽ अहीं आइयो ने, चाहे सिपाही कुछो साहब के नहि भेज देल दियौ। जाइ छै बौआ। अरे, पानिओ एते दऽ दे ने। सुनू ने, 12, हाँ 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 सर, अच्छा ठीक छै, दुनू सिपाही के भेज दियौ, ठीक। बाप रे बाप, देखी आब अबै छै बड़ा बाबू सिपाही। फोन उठेलखिन। बड़ा बाबू? हाँ, कहलखिन कि जे उसको जल्दी भेजो आ घर नहीं टपने दो। हम कहलियै माय कहै छै, तऽ कहलखिन माय कहतै तऽ ओकरो चारि डंटा लगबै आ घीच कऽ लऽ अयबै। बाप रे बाप, तऽ केना छुइयो जाउ ने बौआ? यौ, जाउ ने, जाउ ने। हमरा तऽ पानी पिला दिअ ने। आबिए रहल छै आब। जाउ ने यौ, नहि सुनै छियै? हे, हमरा पानियो दऽ दे ने। अरे, पानि तानि किछो नहि देब हम। लोटा केना अहाँके छुअम यौ? आँय हम लोटा लऽ कऽ पानि देबै फेर ओहि लोटामे हम सब केना से पीब पानि दिए कुछो से नहि पानि दऽ देथिन दह ने कनिया नहि पिया लोटा अपन धैले रहतै हाल दऽ दह खराब पानि हो। पानि दऽ दह हम पानि आर नहि देबै जल्दी जाओ एहिठमा से कहाँ गया वो बाहर से कौन आया है हाँ सर हैया देखै छियै इएह हमर सैं छियै बम्बई से बाप रे अयलै हँ बच्चा हमर बम्बई से यहाँ एले है हाँ हाँ पानी अच्छा। मांगे छै पिए ला कनि दऽ दिए लोटा में नहीं नहीं पानी यार सब वहीं पिएगा चलो चलो बिहारी बाबू चलो उठो चलिए बाप रे बाप खाना घर टाइम है, पानी चलिए मांगे। रहो। उठिए उठिए चलिए तनी खाना खा लियौ ने भूख लागि चलिए ना वहीं खाना पीना सब कपड़ा मिलेगा रखो उठिए। नाक पर कपड़ा रखो गमछा लपेटो पहले जाओ ने जल्दी उठू ने तऽ झाँटि देम कहै छी तऽ सबके लऽ कऽ बीततै चलिए अखन एलै कथी लॉकडाउन के बाद अयते रहै बुझलकै जे सब जगह महामारी कोरोना फैलल छै चलो तऽ ई 14 दिन सबके स्कूल एलै हन में पटबै लए व्यवस्था होगा जा सरकार सब कुछ व्यवस्था दिया है खाना कनिया पीना ओते दिन से हुआं रहलै तऽ एकरा दिमाग नहि रहै कि हम जचा लै छी उन्हीं जाके आ ये जे चलि एलै या की जाने गेलियै हम तऽ भगा देलियै फोन केलियै लेकिन हमरा आत्मा दऽ लैया माय केना रहतै बेटा छै हमरो तऽ दुख होइ छै बच्चा पानियो बिना तरस के चलि गेल कहलकै कि हमरा पैर दबाइए माय एगो चीज तऽ बिसरि गेलियै बैग तऽ राखि लेतियै 40,000 रुपैआ छै ओ बजार खसुआ से कहूँ लैयो नहि लै तऽ तोरा तऽ कहल के राखि लेला तऽ किया ना वहीं पर कहला छोड़ देला रहिती एहिठाम एक दू दिन माय हम 12 घंटा में ना कोरोना के कीटाणु मर जाए माय, हमे सामान खाना धैल तऽ बनबै लए जाइ छै हिनका केन देखथिन गो बेटा के आ दूरे से देखथिन बैग आर केना लऽ लेतै जाथिन ठीक जाए देखलियै बचपनमे जे सबके कहैत रहै बौआ रे पढ़ि ले पढ़ि ले भागैत रहै दिल्ली पंजाब आब दिल्ली पंजाब से आबै छै डायरेक्ट इसकुल जाइ छै ने अगर बचपन से इसकुल जेतै तऽ अखनी दिल्ली वहाँ इसकुल नहि जाय पड़तै।